लेके पूजा के थाली जत मन की जगा दी, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का प्यारा, तेरी चरणों पे बारूं भोली माँ। नमस्कार, सादर प्रणाम। हम रामलाल दुर्गा पूजा के शुभ अवसर पर संपूर्ण दर्शक भगवान लोकनिक में हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी और अहाँ सबके जीवन में उत्तरोत्तर प्रगति के कामना हो। अहाँ सबके बाल बच्चा सब खुशमय हो, घर घर में दुर्गा माता के पास हो, सबके धिया पुता बाल बच्चा बढ़िया से पढ़े, सुखी संपन्न रहे। दुर्गा पूजा के अवसर पर यह शुभकामना अपने सबके बीच प्रस्तुत कर लो। अपने सब खुश रहो, बढ़िया से दुर्गा पूजा मनाओ, शांति रहो, खुश रहो, कियाकि 2 दिन के जिंदगी छै, ताहि दुआरे एकरा खुलि के जीव, खुशी से जीव। पुनः फेर माँ दुर्गा के असीम कृपा अपने सब पर बरसे। अहाँ सबके ढेर सारे शुभकामना व्यक्त करै छी। धन्यवाद।